जाइ छियै घरमे तऽ छै नहि किछो आ दोसर कोइसँ मांगऽ जेबै तऽ देतै नहि जाइ छियै अपना गिरहतनी ठिना सब काम ओकरामे करै छलियै तऽ ओ कनि दया माया लगतै तऽ किछो देबो करतै जाइ छियै ओकरेसँ मांगबै आओर कोइ नहि देतै कहतै खटै छलियै ओकरामे ले लेलियै हमरा लग चलि जाइ छियै अपना गिरहतनीमे जाइ छियै कनि सब साग सब्जी हेतै तरकारी आओर लए लेबै किछो आओर माङ्गियो लेबै एना गेलियै एक दू गोटा कहै छै जकरामे खटली तकरामे जो तऽ जाइ छियै जकरेमे केलियै ओ तऽ देबे करतै अपना गिरहतनी समान भोरे गेल रहितियै तऽ भए गेल रहितियै अब इहो देतै कि नहि देतै जाइ छी छलै तऽ आब करै छलियै सब चीज सठि गेलै जाइ छै दै लए तऽ देबे करतै छियै ने मालकाइन यै। हँ, की भेल? कहलहुँ की मालकाइन, किछो नहि छै हमरा घर बाइ। एना आबू, एना आबू, एना बैठू मैया, एना आबू, सब बात करै छियै। बाजतै नहि ने मालिक आरके कोइ? हम छियै ने, आबू ने मालिक बाजतै, बैठू बैठू। कहलहुँ की, हँ, किछो नहि छै घरमे, राति किछो नहि खेलियै, भुखले छियै। अच्छा देखू, हम अहाँके कुछो मदद नहि करि सकै छी, कियाकि हमरो घरमे वएह हालत छै। हड़ताल पूरा बुरा हाल करि देने छै। सच्चे कहै छी, कुछो नहि यऽ, मदद नहि करि सकै छी। बाड़ीमे सागो तागो तरकारी आओर नहि यऽ? साग? हँ। हम तऽ एको बार नहि देखै लए गेल छी, हेतै। चाउर कनि देने रहै अथीमे, राहमे देने रहै ने। हँ। तरकारी आओर मिठाइए ने कुछो नहि छै। तरकारी खातिर रातिमे भातके नहि रिनलियै। कहलहुँ तऽ बाड़ीमे हेतै, लेकिन हम नहि जाइ छी बाड़ी ताड़ी देखै लए। कनि आनि दिअ ने मलकानि तोड़ि कऽ। आरो तोड़ि के रो, अहाँके हम आनि दी तोड़ि के? बाप रे, बोलैमे कनियो लाज नहि लागल? केहन बात कहै छियै? लैके मने तऽ अपने जाके ले आनू, हमरा नहि कहू तोड़ै लए। बाप गो, सोचबो नहि करू कि हम आनबै, अहाँके तोड़ि कऽ देब साग। हम जेबै तऽ कहबै कते तोड़लकै, नहि तोड़लकै। अपनेसँ आनि दिअ ने कनि तोड़ि कऽ। देखू, बेसी बहाना नहि, बहानाबाजी नहि करू। नहि, जाउ, अपने नहि से तोड़ि लिअ। नहि जते तोड़बै तोड़बै। तोड़ि लिअ, जाउ, हम दै छी तोड़ि के। जाइ छी बाड़ी, कनि तोड़ि लेब हम। हँ हँ, तोड़ि लिअ, जाउ। कोइ नहि ने बाजत? नहि बाजब। की करबै मलकानी, हड़तालमे बड़ी समस्या भए गेलै पेटके। सबके समस्या छै मैया, सबके तरकारी समस्या। भेटै छै तऽ चाउर नहि, चाउर भेटै छै तऽ तेल नहि, आ तेल भेटै छै तऽ नून नहि। की करबै मलकानी? अहाँ नहि देखबै तऽ के देखतै मलकानी? मलकाइन के की छप्पर से फड़ै छै, ऊपर से बरसै छै? मलकाइनो के कीन कीन के आनै छै की? ई बात करै छै, जाउ। किछो जाउ। छै फायदा मलकानि, मलकानि छियै। जरूर जाइ छै, कनि तोड़ि लेबै मलकानि के। कनि की, जते हाथ सब तोड़ि लेब, जाउ। सबटा कथी लए तोड़ि लेबै? दोसरो दिना अहाँ हम किया कि बाड़ी हम कहलियै तोड़ि लेबै, चलि जायब, हम जाइ छी। हेतै बाड़ीमे, हेतै तब ने। केहन छै तोड़ि के? तऽ मलकानि कहलकै हमरा बाड़ीमे देखनो रहियै एक दिन। आइ काल्हि खूब बाड़ी भेल छै। एह, बोरियो छै, पटुओ साग छै, कदीमो मूड़ी तोड़ि लेबै, अरुआ पत्ता छै, इहो दूधी अरुआ छै। एकर हरिकञ्चन गेरुआ खूब लगतै खायमे। आब ई तोड़ियै नहि, बोरी तोड़ि लै छियै, पटुआ साग। आन दिना अयबै तऽ कहबै मलकानिके कनि अरुओ पत्ता लए लेबै, हरिकञ्चन बनेबै या टिकिया तोड़ि कऽ। तोड़ि लै छियै बोरियो दूटा। मलकानि ने कहै सब चीज तोड़ि लेली। कनि मरचाइयो छै, दूटा मरचाइयो तोड़ि लै छै, तरै लए नीक हेतै, फड़ल दै लए बढ़िआँ हेतै। आनि कऽ नहि कहने रहियै जे मरचाइयो तोड़बै, आ मरचाइयो तोड़ि लेलियै। कनि पटुआ साग तोड़ि लै छियै। ओहि कतऽ पटुआ साग छै? कहलकनि कहै मरचाइ कहने रहियै तोड़ै लए, कहबै नहि, नहि तोड़लियै। आ ई सागमे कऽ धए देबै तरमे। पटुओ साग छै। कदीमाके 2टा मूड़ी ओहो तोड़ि लेबै, आलू धए कऽ आ तरकारी बनेबै मसला पीस कऽ। साग तऽ मलकन सबटा खोँटि कऽ खा लेलकै, तब कहलकै जो तोड़ि लिहऽ। की कदीमेके मूड़ी तोड़ि लै छी, पटुआ साग सबटा तोड़ि लेलकै। कहलियै मलकनके कनि जे कदीम पटुआ साग तोड़बै, पटुआ साग तऽ मलकन सबटा खोँटि कऽ खा लेलकै। कदीमे मूड़ी तोड़ि लै छियै, सागके भूजि लेबै, मूड़ीके तरकारी बनेबै आलू दए कऽ। लोजा लोजा पत्ता तोड़ि लै छियै, भूजि एहि सागमे बड़ विटामिन, बड़ी नीक। देखै छियै छै की केना। मलकानि एतै तऽ कहतै कतेक खिनसँ करै छी, भेलौ नहि। मरचाइ कनिए तोड़ने रहियै, 2टा आओर तोड़ि लै छियै, तरबो करबै आ कनि फड़नोमे कऽ देबै। चलि ने आब। ओ लीची तऽ छै खूब, मांगबै तऽ नहि देतै लीची। लीची दए नहि कहने रहियै। जाइ छियै 4टा लीची तोड़ि लेबै, ई सागमे कऽ घोसिया देबै। नहि आबै छै। बाप रे, बहुते बेर भए गेलै, किया ना आबै छै बुढ़िया? धौ तेरीके, तब कहै छै कि ककरो पे विश्वास नहि करना चाहिए। आधा घंटा भए गेलै, बुढ़िया करै तऽ करै की छै? एक रति साग तोड़मे एकरा 1 घंटा लागि गेलै। अपने जाके देखै छियै की करै छै बुढ़िया। गो बाबू को देखी, को देखी गो बुढ़िया, देखी लुच्ची गाछी में के कर छै। हाय, रुक रुक बुढ़िया, रुक रुक रुक। गो बाबू गो, ई तऽ बर्बाद कर देलकै हमरा। रुक, दिमाग खराब कतऽ कहाँ से हमरे बाड़ी भेटलै उजाड़े ला एकरा। की करै छियै अहाँ लीची गाछी लग? कथी करै छियै? की कर रहल छियै ई? हाँ हे गो बाबू को देखिए, गो बाबू गो, देखी गो, इतनी इतनी लीची, कांचे लीची के की करो? अचार डालबै अहाँ? हाँ, ये इएह लए पठेलहुँ अहाँके अथी बाड़ी में? कहू ने अहाँ, कहलियै हम साग तोड़े जेबै, ई की करलियै? देखू तऽ ई लीची, देखू तऽ तोड़े वाला लीची छै। देखू तऽ गो बाबू गो, हे गो देखी गो हमर कदीमा गो, हे गो कदीमा देख, कते नीक बतिया देने रहे गो ई बुढ़िया। भए गेलै, अहाँ तऽ पूरा विश्वासघाती बुढ़िया छियै। की करियै, हमरा साग तोड़बै? ई की छियै? हँ, कदीमाके मूड़ी कहलहुँ तोड़ै लए अहाँके, लीची कहलहुँ अहाँके तोड़ै लए। बाप रे बाप, भए गेलै। आइके बाद कहियो अहाँ विश्वास नहि करब। तब कहै छै छोट लोग छोटे लोग होइ छै, कहियो विश्वास करे वाला नहि होइ छै। बोलबै कि मुँहमे कि लड्डू को चली किया तोड़लियै? ई सब बात कर। और की की तोड़लियै अहाँ? देखाओ देखाओ देखाओ। हाय राम, बाप रे बाप, बोरी तऽ बोरी, मरचाइयो, कोई बात नहीं, ई सब तोड़लियै, कोई बात नहीं। मूड़ी किया तोड़लियै? मूड़ी किया तोड़लियै? ई लीची किया तोड़लियै? कहू ने हमरा। हमरा से पूछि के ना तोड़ेला? हम अहाँके नहि देतू। देखी तऽ, अखन पाकलो नहि छै लीची। पाकतै तऽ अहाँके नहि दै छियै। कोन साल नहि दै छियै अहाँके लीची हम? कहू तऽ। बाप रे बाप, इएह लीचीके बचबैके लागे हम देखू झूल लगेने छियै। ई सब अहाँ की करलियै? देखू तऽ, आब तऽ बच्चो सब लूटि लूटि के लए जेतै हमर लीची। की रहतै तऽ अहाँके की देबै हम? हमर बाल बच्चाके की खियेबै हम? हम की खेबै? हमर घरवला की खेतै? बाप रे बाप, आब बुझि गेलियै अहाँके। आब हम कहियो ने बाड़ीमे घुसायब। एना मैया कहि कऽ अहाँके बाड़ीमे घुसेलहुँ, विश्वास करलहुँ अहाँके। एहन विश्वासघाती हेबै ने, हम कहियो ने सोचने रहूँ अहाँके। हम डरफोकनी रात खड़ा छी, जवाब नहि देबै तऽ नहि हेतै? दिअ ने तऽ, बोलू ने, किया तोड़लियै ई सब? ई खायवला छियै इतनी इतनी? मलकाइन, मोने भए गेलै, देखलियै ने लुच्ची तऽ तोड़ि लेलियै। आब नहि एहन काम हम करबै। गौ बाबू गौ, कहै छै मोने भए गेलै, मोन भए गेलै। कहै छी अचार छियै, मोन भए गेलै, एकटा निकालि कऽ खा लियै। इतनी इतनी की हैत अहाँके खाके? कहू तऽ, की हैत अहाँके खाके? हँ, बेचारा तोड़ि देलियै लीचीके, हमर जालियो तोड़ि देलियै। सबसँ पहिले तऽ हमर जाली फाड़ि देलियै, सेहो हमरा टेंशन भए गेलै। आब तऽ एकटा बच्चा नहि छोड़तै, देवाल छड़पि छड़पि कऽ तऽ हमर सब लीची लए जेतै। सब अहाँके कीन कीन कऽ दए दए पड़त हमरा। दुगो रुकू, लीचीके महीना आबि दे, हमरा तरसे पड़लै ने तऽ सब अहाँके कीन कऽ दिअ पड़त। लिअ, आ तोड़ि ले तऽ हम करबै की? खाउ वहीं जाके, लिअ। बाप रे बाप, लेकिन आब से बाड़ीमे अहाँके कहियो नहि घुसायब। बुझि गेलहुँ अहाँ केहन छियै कहिके। मलकाइन, नहि कहबै मालिकके, ओहो खिसिएतै। मालिक हमरा पर रिसेतै नहि रिसेतै हमर बात छै, बुझलियै अहाँ? ओ तऽ रिसेबे करतै ने, हमरा पर रिसेतै ने, अहाँके थोड़े कुछो कहतै। हम थोड़े कहबै कि अहाँके लए गेलियै साग। चलू, अखनी निकलू घर, जाउ, निकलू निकलू, बाहर से निकलू। हमर नाम नहि कहबै मालिकके। नहि नहि नहि, हम तऽ कहि देबै। जाइ छी मलकाइन, आब एहन काम नहि करबै कोइ। हम तऽ कहि देबै, अहाँके मारियो खियाब। जाउ जाउ, जल्दी चलू चलू। बाप रे बाप, बाप रे बाप, ई सब तऽ सब उजारन सब देखी हमर बाड़ी के सब उजारि देलकै गो। देखी गो, सब मुड़ी तोड़ि लेलकै गो। एहन नीक बतिया देलकै, कहै छै कदीमा खेबै, साग तोड़ै ला पठेने रहियै, हम बाड़िए उजारि देलकै। आब भए गेल, आब कहियो नहि एकरा बाड़ीमे भए गेलै। आब हम तऽ कहियो नहि ढुके देबै बुढ़ियाके। हम दिमाग कहै देखी छलियै सब कि उजारि जे देलकै। मलकाइन हमर सब सुधा उजारि छै, उजारि बड़ देलकै। नटीन छै, खबार छै। अखनी हम बैठियै तऽ हमरा कथी मारितियै कथी तब कथी ने बहिन। की फगरै छी अहाँ? कनि हमरो सुनाउ, कनि सुनू ने, सुनू कथी फगरलियै कि हम बड़ नटीन छी। अहाँके पुतहु कथी यऽ? बड़ नीक यऽ? हाँ, बहुते नीक यऽ। तेँ मलकाइन मलकाइन कहिते आबै छी, मलकाइन हमरा बड़ यऽ, ई करलकै, खाय लए नहि देलकै, उ नहि करलकै। हाँ, अहाँके पुतहु कथी यऽ? दूधके धुली यऽ? कथी यऽ कहू ने? उल्टा हमर बाड़ियो उजाड़ि देली, उल्टा हमरे नहि नीक कहै छियै। अच्छा, तऽ हम अहाँके पूरा घर उजाड़ि कऽ दए दी तऽ हमरा नीक कहबै ने? एहन काम हम नहि करै छियै। बाप रे, बुझि बुझि गेलियै। अहाँ पर से हमरा विश्वास उठि गेल छै। हम कहि देलहुँ अहाँके, आब कहत अहाँके कहियो बीच बाड़ीमे नहि ढुके देब हम। बाप रे, उल्टा जोर जोर से बाजै छै गो तोरी के गो। देखी तऽ हमरे बाड़ी हमरे गारि पड़ै छै। देखी, लाजो नहि लागै छै एहन एहन कतऽ। आब हम कहियो नहि ढुके देबै बाड़ी, भए गेलै।